गे दाइ गे दाइ, काल्हि तिला संक्रांति छियै आ सबके घरमे जे छै से लाइ मुरही तिलवा सबटा बनि गेलै आ हमरा घरमे एखन तक किछु नहि बनलै हन। देखो कखन एक जुगा गेलै, कहलियै गुड़ लऽ ले, मुरही सब लऽ के आब, से एखन तक नहि अयलै हन। हमरा तऽ किछो नहि पानिओ गरम भऽ गेलै, पानिओ गरम भऽ गेलै, की करियै से नहि जानि, हमरा तऽ किछो नहि फुराइए से नहि जानि। जेहे काम करै लए जाइ छै सेहे लगै छै सटि जाइ केने छै। गेलू? अयलियै। पकड़ू। गे छोटकी। हाँ। धराही ने बाबू के गे। पकड़ू ना। देखियौ। कथी ले लू? कनी आगे ससैर के नहीं देखो है कौन। हाँ, आँय, मैं खाली घर में बोले। तबाह भऽ जाइ छी हम अकेले। नहीं, पहले मैं गुड़ दे। अथी, अच्छा गुड़ निकालू, गुड़ पहले निकालू, गुड़ देखियौ। निकालू, गुड़ दियौ। केहन का पानि जे छै से गरम भऽ गेलै, अखन तक तऽ चाशनी बाबू, बनि गेल पहले रहितै। गुड़ देतै। हाँ? गुड़ बाबू कतऽ से देतै? देख। बाबू कतऽ से देतै गुड़? ई की बाजि रहल छियै अहाँ यै? काय? बाजार से हमरा कहने छलै गुड़ खरीदै लए। हाँ, आब कहने छलै एक बेर। गे दाइ, गे दाइ, तऽ अहाँ गुड़ लऽ कऽ नहि लियै हन तऽ कथी के मुरही बनतै यौ? हाँ? मुरही बना के बना देबै गे। तू तऽ आरो भांग खा लै छी कखनो कखनो। बाजत बाजत किछु से किछु बाजत रहत। अहाँके तऽ हर काल्हिए हमेशा। से कहलहुँ रहए जे जाउ आ मुरही लऽ लेबै आ गुड़ लऽ लेबै आ लाइ बनेबै। सबके घरमे बनि गेलै लाइ मुरही सबटा जे छै से चूड़ा वाला हर चीज, अपना घरमे गुड़े नहि छै तऽ की बनतै? नहि होतै नहि धिया पुता खाना तऽ लाइ रहै दी पड़ल। तऽ ले ले तू ना। पड़ल रहै दी। गुड़ लेके गुड़ हमरा हमरा कहने चलो तोर माय। माय बुझे नहीं छु, दिमाग हाफ हो जाए तुरंत बोलते बोलते। मुरही ले के तऽ गुड़ो ले लेती तऽ नहीं हेतियै। ई पहिले हाँ, अहाँ हाँ। कहू जे एना जे अहाँ जे छै से छमाइ कऽ एना कऽ बैठिए गेलियै हन, से बाल बच्चा रहतै मुँह ताकैत काल्हि छियै तिला संक्रांति। अहाँ तऽ देखते छियै भोर से एक भोर से हम खटिते छी तखन से आय कखनो गेलहुँ हम भोरे गेल छलहुँ चूड़ा बदलै लए, चूड़ा बदल के एते भीड़ में हम आयल तब गेलहुँ मुरही खरीदै लए, अकेला कथी छियै? माय आँय? जल्दी गुड़ देते ना एमे। देखै छै पानि जर रहल छै, कहलहुँ की खाली मुढ़िया ले लू हो बाबू। हाँ मुरही ओकर। कहलहुँ कि फुलचनमा दुकान में चलि जाउ आ 2 किलो गुड़ लऽ कऽ आबू जल्दी फटाक से। जो छमाइ के अपने। केना हम हमरा बात करै कहै छियै? छै। हम छमाइ कऽ जाइयै? हाँ? देखै छियै एकरा सबके। लाबल के दाइनी बनी छै मुरही की नहीं? हाँ ये भौजी लगे तहार नीके बुझाइ हमे। देख तब माय के खा के। जे अखन जुठा करबै? नहि, नहि। नहि बनै छै, जुठा करबै फेर भंगि देखियौ जेतै। भौजी है, हमरा एगो तऽ पता नहि की लागल छै। नहि, नहि, जे बुझल बंद छै, गरम भऽ गेलै आ चेक तब जे कोने छै से कैल होय? हाँ देखी। हाँ। चेक तऽ एक एक अन्ना करतै तऽ मुरमुराए उठतै। ओहो ने एक तऽ बुझि आबे हम माय के। तऽ तऽ मुरहीए से हेतै? मुरही बड़ नीक कुरकुर अहाँ लेलियै, ताजा मुरही लेलियै, लेकिन गुड़ लेबे नहि केलियै तऽ लाइ केना बनतै? जेना बना बना नहि बना हमरा नहि पूछे को। बना देबै हे भौजी। पास का बेर बेर लीला इएह हो कन। काम कर दै छी। जब तू आँख फूक दै छी कुछो भऽ जाइ है तकर बाद कहै छी हम फल्लाँ चीज बिसरि गेली चिल्लाँ चीज बिसरि। जाउ ने यौ लऽ कऽ आबू ने, हम जेबै आनै लए तऽ देखियौ जेहने यऽ बेटी यऽ नहि बुझाबैया तेहने पुतहुओ भर भरदुलही भऽ गेल, किछो करऽ आबै छै एकरा? देखै छियै आँच तखन सब पजारलियै हन, कते पानि पड़ै छै, कतेक जे छै से एक घानी मुरहीमे से हम देलियै हन, कनिया आरके अंदाजा रहतै? रहना तऽ चूल्हिएमे घुसल रह, चूल्हिएमे रह न घुसल। आपकी काम ओ काज बाबू, नहीं देखा, हमरा नहीं चूल्ही में आबे रह है बनबे, तो तनी माय बता दे हमरा, तू आन दहो ना गुड़ जाके। चुप। केते में गुड़ देबै, केते पानी बोलैत देबै, रहै छहो? गे दाइ, दुनू ननद हो जाय रह, हम देखै छियै गुड़। नहीं माय, नहीं। चल हमरा साथे, हम गे हम माय, खरीदा देबो, चल। आबियो हो देखी, नहीं हम होत माय। देखियै। ये तोहर बापे छौ, देखै नै छी कोनो करम के नै, सब कोनो छै, एतनो का काम करते तऽ चल के मौगी, जब तक हम जाय नै छै तब तक उ काम जे छै से जो, सीधे नै जो होइ ना छै। तब चल। हम देखै छियै, जो। चल, लेके चल, जल्दी चलू। आइए। चल जल्दी, एने चल। घर हमेशा हर हमेशा। हाँ। एगो दे झोरा दे। देखलहक देखलहक। तऽ हाथ तो काटे। अच्छे से घुस के भागला। अगर घरे खाली देखल है एकरा। अगर पन्नी लगाइबे फाटि जाय रास्ता में। घरे देखल रहता है एनी टाइम। कोनो काम काज नहीं सही से करे है कौन। ए दाइ जल्दी दिया नहीं है। अखन तो हम बुढ़ारी में नहीं, मैं- नहीं सोचे छी तैयो हम घिसियोर काटने रहै छी एनी तू टाइम। छोड़ दे, हम जाइ छियौ कभी दो डबल पन्नी दैला। चल चल जल्दी लेके आए माई।